एकदम भितरिया मार मारू भितरिया मार मार बेला दिया गे कोन साली बगे हमर लेबै चल रे बाप रे रे नैरा से गुंडा मंगा के हमरा मारे है रे बाप आरो गुंडा जी गुंडा जी हमरा छोड़ दिया और बहू के मारबी नहीं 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 मारबै हम और झगड़ा और झगड़ा करबी नहीं और नहीं जी बाप रे या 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 बाप रे आप छोड़ दिया हाँ गुंडा जी 10,000 रुपया हम एकरा जीपे मार देबै फोन पे पर मार हमरा अकाउंट पर चल जाए के चाही हाँ हाँ चलिए चल छोड़ ये बेला दिया तो नीक नहीं होतो गे ये तो बिल फाड़तो गे या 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 फिर कर देगा एना में तो सुपारिया फूट जाता हमारा कपार की पानी बहा देंगे तुमको हम पानी बहा देंगे पानी मार देंगे सीधे। मार देंगे सीधे। चल कछुआ गाड़ी नहीं हमरा कह देलियो ठीक है है हमरा फोन पे पैसा चल जाए के चाहिए हाँ ठीक है चल ये बेला जिया के नीक नहीं होतो गे ये से के मार खोले गुंडा बजा के तोरा पिल्लू फाड़तो भगवान घर में बास नहीं होतो नहिरा न बास न सोतरे बास होतो गे फेर थुरा देबो ये बेला फेर थुरा जिया। देबो फेर थुरा देबो ये से के मर गेलियन गे ये से के तुम्हार खेलियन गे गे कान को दर्द नहीं भेलो गे से के मार खेली गे एना नहीं छोड़बे हम एना नहीं छोड़बे हम जाइ छियै फोन करै लए नहि सरपञ्च बाबूके बजबै लए जाइ छियै हम सरपञ्च बाबूके बजबै लए जाइ छियै आ तब बेलजिया के हम दशा करबे भाई तब दशा हम करबे भाई का हम चुप नहीं बैठबै हम जय सरपञ्च बाबूके बजाबे हम की बुझाइ है से के मार खुएतै ए मानुष मारी मौगी आहा यसे के तू गुंडा बजबा क आ हमारा मारी अखियाइबे के लगे देलकै हन पूरा सोन या पूजा सरपंच बाबू या सरपंच बाबू के ये हमरा ढोलबा, बच्चा ए। लिया ये की भेलो रे रे ढोलबा उठ, उठ, उठ। की भेलो रे की बात छै किया कोने छी हैं यौ से बहू में झगड़ा भेलै आ हमर धोथिया बहू जे लहरा से फोन कऽ के गुंडा मंगेलकै तोहर हमरा घर वाली पर- नहिरा से गुंडा मंगेलकै हन हाँ हमरा खूब मारि मरबेला अखन गुंडा बुझियो से बुझियो हैं ओना में त जे तोरा मर्डरो करबा देतो मुखिया त पूरा से निकाल हेतो रे दूटा बंदूक लऽ के छै दूटा गुंडा दूटा बंदूक एगो बड़का गुंडा एगो छोटका गुंडा दुनू छलै बंदूक रखने बाप रे बा ई त बड़का जुलुम कह रहल हूं तोहर घर वाली चल चल देखै ओ छी तऽ जान से मारै ला तैयार भेल छलै जान लेकिन से? कहलकै जे हाथ गोर खाली तोड़ि दियौ नहीं तऽ उ पूरा तोहर बदला मौगी जे समेट हौ से लागल। गुंडा और सने मेल रखने हो ओकरा कम हल्का में नहीं ली है बुझली ने उ बहुत बड़का एक दिन जे है से अथियो कह सके हो तोरा जानो से मार सके ताहि हो दुआरे जब अहाँके एहन बात है शरण तो लेली चल हन, अहीं हमरा फैसला कऽ सकै छियै न्याय फैसला दिला कऽ दै सकै छियौ चल छी। जब पूछै छी की बात छै कतऽ के गुंडा छै और केकरा सने मेल छै ओकरा टटीवा कहाँ के गेले बजब जो जकरा बजा के लेबे हमरा कथी कह लेतो आ एने टेनी करते तऽ ओकरो हम गुंडा से पिटवा देबै नहीं जानै छी हम केहन खानदान के छियै से अरे नहिरा में तऽ केहन केहन के कते के पिटवले छियै गुंडा से आ तू कोन गली के मुर्गा छी टटीवा सरल आ सरपंच बाबू हाँ। या या है मनुष्य मारी अच्छा। आय, ई नहिरा से गुंडा मंगा के से के मरबेलकै हन आय, हाय कनिया की सुनै छियै की सुनै जे छियै सुनै छथिन हैं? ठीके सुनै छथिन ठीके सुनै छियै हाँ, तऽ कथी? गुंडा के किया मजा के मंगा के जे है से मर किया गेली हम से नहीं? किया नहीं? किया? आय? आय, वैसे रिंग फिरिंग करेगा ना फिर मंगा लेगा फिर मंगा लेगा हाय हाय जुबान में ताला लगाओ से है अहाँ के ओकरा हम से मारिए अहाँके भाई कथी कहियै? हैं? साँझ जब डिमांड करै छै जब से पूरा किया नहीं करै छै अच्छा की डिमांड छलै रे की अरे ई डिमांड गुंडा बुझाय ओकर से है हाँ हमर से भतरवा बुझा रहल है अब ये क्या बुझा हम रहल बहुत गलत कऽ रहल छी अभी अहाँ अभियो बहुत काली गलत करके कऽ रहल अभियो छी फोन कर देबै हाय अभियो फोन कर देबै अभी ओकरा पैसा नहीं भेजले गुंडा के अभी फिर आ तो पैसा लिए है। बजा ना के बजा ना हाय ओते जे अहाँ करै छियै कूदै छियै कोन गुंडा हमरा आगे में गुंडा भऽ जायत आय फोन करबै थाना के गाड़ी तुरंत आबि जेतै आय की बुझै पड़ै छै सरपंच छियै हम थाना के गाड़ी हैं? 24 घंटा नहीं रहतन हिनका लग नहीं रहतै 24 घंटा या नहीं सरपंच बाबू 112 फोन लगाओ अहाँके- 112 फोन हमरा लगाओ तो और मुझे पूरा नहीं। आय 113 हाय। पर लगा सब पर लगा 115 16 जब एना नहीं मानते तऽ हम थाना के गाड़ी के फोन कऽ देब थाना तुरंत एतै देखै छियै कनिको डर भऽ रहलै हन जे सरपंच बाबू के सामने हम छी कुछ के नहीं डर हम आँय, देख देख तोहर मौगी पूरा बिगड़ गेल छौ पूरा बिगड़ पूरा गेल छौ बिगड़ गेल है। रे, आ बिगाड़े में तोरे हाथ है तो रे मौगी जहिया आबै है तहिया से नाइफ के रखे के चाही सरपंच हैं? बाबू हमर सस भस नहीं चलै है केना चलतै ई ओ मौगी जे सब डिमांड है। करल के हमरा नहिरा में हमर बहिन के परसू मटकोर है आ कहलकै कि एक भरी सोना के कान में के देब बाप रे एक मिनट है जते रहतै ओतबे ने देतै। एक भरि के नहिरा में कहीं सोना के अथी छै की? हाँ, तऽ देतै ने, कबूल कर दस देतै, देतै बीस ने। हजार मिले है सोना। कमाइया 200 400 रुपया, अहाँ जैसे एक भरि के सोना कतऽ से हाँ, देतै? तऽ कतऽ से दौ? तऽ डिमांड करने हमर बहिन के परसू आइ करे देखियौ, शादी देखियौ, है। बात समझ- तऽ फिर कैला नहीं देतै? देखो, हम अहाँके प्यार से समझाबै छी, घर वाला के गुंडा से पिटबेना पूरा गलत के लिए होना, पूरा गलत के लिए। तऽ हमरा मारे ला आइला, गाली दै छल, तऽ हम की करतियै एकरा? पति हम नहीं परमेश्वर बुझलियै। अहाँ 10 आदमी के बैठे थी, समाज नहीं छला, हम नहीं छलियै हैं? नहीं अहाँ बजा छलियै। के आनती हैं, ओकरा से शासन दैतियै। अहाँ जे गुंडा आनि के बजा पिटवा देलियै, ई नीक केलियै? हाँ। हाँ, नीक कहलियै, ताकि डरायल रहतै तब हमरा फेर नहीं ना मारतै। देखियौ, यहाँ से के धऽ रहऽ पड़त अहाँके। ये साक्षात महादेव छियौ, महादेव। सही बात, महादेव है। हमरा पूजा करबाक छै तोरा। अच्छा, तू हमरा बहिन के सोना दही, हम तोरा पूजा करबै। देख, देखू देख, कन्या, देख लियौ। सुनू सुनू, एहि केला से अहाँके कुछो नहि हैत। सोना के अगर अना जे सएह के जे मोटर भऽ जैतक तऽ फैसतियै कि नहि फैसतियै? हम मर्डर जेल में अहाँ जान से जैतियै कि नहि जैतियै? जान से हैं? मारे नहीं आयल छलै, हम ओकरा कहने छलियै कि जान से नहीं मारला बच्चा। तैयो तैयो जे है से घर वाला के जाना करबे पिटबे भाई, बच्चा अहाँके के जेल में हैत कि नहि मरबी जायब? हमरा तऽ हमरा जे उठ बैठ नहि होत, हम केना कऽ फिरबै, पेशाब केना कऽ हम करबै? माफी मांगू सर। इलाज हमरा माफी कतऽ मांगू। से होतै? आइ दिन से कहियो कि एहन काज नहि करब, माफी मांगू जल्दी। तऽ हमरा गाड़ी देलक तऽ हम की करियै? अच्छा लोरबा, तू हो माफी मांग ले कि हम जैसा आइ दिन से गाड़ी नहीं देब। गलती ई ना केलकै हँ। कोई बात नहीं रे, मौगी सब हठी होइ छै, की करबी हैं? तू ही कहि के हम आइ दिन से नहीं एना करब, गैर तर नहीं सरपंच करब। बाबू, ई की कहि रहल छी? हम किया माफी रौ, हम मांगबै? घर बसाबै छियै, घर नहि तोड़ै छियै, बुझली ने? यौ, एना जे करतै तऽ सब जे मौगी सीख लेतै, मर्दवा के जे माफी मंगबेतै। सीखते के ले, ओकरो से माफी मंगवाबै छियै ने। तू कही हम गैर नहीं करब, कही। पहिले एकरा कहियो माफी मंगतै। अच्छा, कोई बात पहिले ई कह, ई मांगतै। बुझ हे, अहाँ सबके हम जैसे बियाहो घर कराबै जे जोड़े पहिले एली हम। मालम लड़कीए पेराबै लड़का के। हैं? हाँ, तऽ आब उल्टा बियाह होला के बाद मर्दावा मांगै छै माफी, बियाह करे रे के ढोरबा, अलग बात होइ छै। तू ही बात के मान लेना, कही के गैर नहीं पड़बे, कही। नहीं, गाड़ी देते नहीं, हमरा मारतै, हमरा मान खूब मानते, पूजा करते बहू सरपंच के। बाबू, हम तऽ है, गोर ई गलत बात कहै छै अहाँके। बहू के पूजा करतै कि से के पूजा करबै अहाँ? बहू के करते तऽ साइयो के करबै हम, हमरा करते। देख लियौ। बहू के पूजा नहीं करते, अहाँके गैर ई नहीं जाब ऊँच समय भऽ समय के पर रहतै, मर्दवा से ऊँच भऽ के रहतै। कही गैर नहीं पड़बै दिल से, कही। हाँ, हम गाड़ी नहीं पड़बै दिन से। समूह में एने एने मुंह तक बोल ना, तोनी केकरा कहै हाँ, छै? हम आइ से अहाँके गाड़ी नहीं पढ़ब। मारबी नहीं ना? नहीं हमर मारब। तोहर मानबी ना? हाँ, नहीं मारब पीटब अहाँके, आ ना गाड़ी बात। माफी मांग लेला, आइ दिन से गैर तार नहीं पड़त, अहूँ माफी मांगू। हम माफी मांगे छी अहाँ से, हमरो माफ करी, अब हम कोई गुंडा पैर छू से के, पैर छू, पैर छू। अब हम कोनो हमेशा जे है से समाज में जे है से गुंडागर्दी से अहाँ जे है से अथी करै छियै। श्याम बहू में जे जन्म जन्म तक तालमेल रहे के चाही, श्याम बहू के मिलन रहे के चाही। हाँ, ही करू। आइ दिन से एहन करम नहीं करब, गुंडा के बजा के सह के पिटवा देबै। समझदारी से काम लिअ, ठीक है ना? से अगर नहीं मानै छै तऽ प्यार से मनाबियौ, अपने मानतै। अरे का ककरा ले मेहनत करे होते? ककरा ले? परिवारे ले ने। आ ओकरा से जहाँ लड़बै तऽ कतऽ रहतै बेचारा? बेचारा के दिल टूटि जेतै। आँय, आ दिल टूटतै तऽ एकदम फुटि फुटि के कनैत रहतै, तऽ अहाँके नीक लगत? ताहि दुआरे कहै छी, एहन नहि करब आइ दिन से। ठीक है, हमरा माफ कर।